ओ दुर्गा पूजा एलै मन हर्षित भेलै, दुर्गा पूजा एलै मन हर्षित भेलै। ओ दुर्गा पूजा देखै लए हम जाइ छी ससुराल। हमर छोटकी साली के चले 16 साल, हमर छोटकी साली के चले छै 16 साल। उ तऽ मेला में करतै कहियो तऽ बबाल। हये की कहलहुँ की? की बाजू ना? मेला में जे है यहाँ छोटकी बहिन के साथ में नहीं लऽ जलौ, बुझली? नहीं तऽ कखनो जे है उ मेला में बवाल करा देत, लफड़ा करा देत। अहाँ सासुर कथी लए जाइ छियै से कहू तऽ, आ हम नैहरा के लए जाइ छियै कि अपन बहिन के हम मेला घुमावे ला लऽ के जेबै। आ ओनाहु हमर बहिन फोन कऽ के कहलकै, हाँ। दीदी जीजाजी को साथे लेकर आइएगा, जीजाजी के साथे और दीदी के साथे मेला घूमने में बड़ा मजा आता है। तऽ केना नहि ओ। ओकरा लऽ के जेबै मेला घुमाबे? से बात है। हाँ। तऽ एहन करब, अहाँ घरे पर रहबै आ हमही ओकरा लऽ के मोटरसाइकिल से घुमा देबै मेला। आ हम घर पर कथी झंझुना बजेबै? हमहूँ जेबै साथे। अहाँ कोना जेबै के बीच में डिस्टर्ब करे ले? आँय? अच्छा, हम बीच में डिस्टर्ब करे लगे, बुझबै? रोड में चलू नहीं हो, एने के आ जाइ छियै। ये हमरा हिसाब से इएह रास्ता में है चलू। ई रास्ता ठीक नहीं छै, खाली गाछी वृक्ष सब छै। आ इधर में जेबै तऽ ज्यादा दूरी पड़ै छै, आ एहि में जे जेबै शॉर्टकट में है, हाँ। तऽ 5 किलोमीटर जे अहाँके कम पड़त, ताहि दुआरे इएह शॉर्टकट में चलू। आ गाछिए गाछी जेबै तऽ ठंडा ठंडा में जायब है ना, आ बीच सड़क में जेबै तऽ गाड़ी घोड़ा चले है, कोनो न कोनो चलू बात आब भऽ अहाँ जायत। जेनाही कहबै तेनाही चले चल। पड़तै। चलू चलू, इएह रास्ता की ठीक है, शॉर्टकट भेलै ई रास्ता। चल। शॉर्टकट भेलै रास्ता। कहलहुँ की? बाजू ना। तते नहि अहाँ हमरा जे तरुआ बघरुआ सब खुआ देलहुँ, मसाला धऽ कऽ तरकारी खुआ देलहुँ जे एन्ने पेट बाहर चलू ना, ओने कादो छै। ओ पेट तखनी से हमरा गुड़गुड़ा रहल हन, बुझलियै? अरे तऽ हम अहाँके थोड़े ना कहली कि अहाँ खाइए लिअ। आ मीठा देने मीठा छलहुँ हमरा थारीमे दर्द तऽ होइए। ओतऽ अहाँ किया खेलियै? नहि खैतो रह। रास्ता मना पैरा- केने रही अहाँके। रास्ता पैरा लोग चले है तऽ कनि कम खाइ है, और अहाँ तऽ खेलियै जान से फाजुल, तऽ की है? अरे सुंदर बनेने रहियै तब ने धाँइ धाँइ जे खा लेलियै क। हाँ। आँय, बाद में बुझलियै जे हमरा पेट खराब भऽ जायत। घर से निकले है लोग खा पी के, की लेकिन बुझलियै? हमरा पेट तऽ गुड़गुड़ाइ है। पेट गुड़गुड़ाइ कहै छी? लगलक? हाँ, पेट गुड़गुड़ाइ है। तऽ आब की करबै अहाँ? मन करै है दिशा कतौ फिर लीती, बुझली? बुझ की की बाजै छथिन। कहलहुँ की? हाँ। अतै बैसू ना, इएह झाड़ी में हम कंझारा फिर लै छी का, आ तकर अकेले बाद जे- हमरा एतऽ पर छोड़ देबै? देखै छी कोनो आदमियो सब नहि चलै है। ए सड़क है के एतऽ पर एतै के दोसरा तेसरा के एतै? आँय, एतऽ खाली अहाँ बैसू आ हम दिशा फिरने अबै छियै गाछी में से, आ तकर बाद चलब। अच्छा ठीक छै, तऽ जाउ। खाली एतऽ छी, पकड़ू। राखू ने, बड भारी है, कपड़ा लत्ता दुनिया के ठूस लेलियै। ए, ले लिअ। बाप रे बाप। जल्दी आबि जायब। तुरंत अबै छी। हाँ। तुरंत अबै छी। आइ बाप। केहन हमर घरवाला है कि रस्तो पैरो जाइ है तऽ कतहु जेतै तऽ कहतै कि एना ओना, जहाँ जाइ है तहाँ कोनो न कोनो एकरा प्रॉब्लम रहबे करे। दोस्त। हाँ दोस्त। मेला ठेला के समय छै, जे पैसा चलो अपना सबके पास में सब उड़ा पुरा के खर्चा कऽ देली। तऽ खर्चा भइए गेलै। आ मेला ठेला में एंजॉय करे के लिए पैसा तऽ चाही ना। हाँ, ई तऽ सही देख बोलली। मौका तऽ इएह छौ हाँ। कि मेला ठेला में लोग सब जाइ छै मेला ठेला देखे ला, आ जेकरा अकेला देख लेबै तेकरे लूटे के छै। दबोच के? लेबै। दबोच के। हाँ। अरे तुरी के रे रे रोशन, देखी रे एगो मौगी बैठल होता रे। बजर खसुआ मर्दाबा कखन गेलै दिशा फिरे ला, अखन तक नहीं एलै। महिला अकेले छौ। हाँ। ओकरा पास में जो आ जांच पड़ताल कर बढ़िया तरीका से, कतऽ से एले हन, कतऽ जा रहले हन, आ बैग में कथी कथी रखने है, एना करिया जांच पड़ताल के सकने होय कि अपना सब कथी छियै। हाँ, की सब बात जो जान एकदम पूछै छी। बाद में उलझा उलझा के पूछिए अपने तरीका से। माया के जो जाल में फंसा हम एत, हाँ हम एते छियो। बहुत थोड़ा मन बेचैन हो रहल है। है, अहाँ के छी? एना के हुलकी बुलकी मारै छी यौ? नमस्ते चाची, गोर लागै छी। है, अहाँ से हमरा कोनो जान पहचान नहीं त अहाँ हमरा गोर किया लागै छियै? कहली चाची, रास्ता उस्ता तऽ भटक नहीं गेलियै हन? अरे नहीं यौ, रास्ता नहीं भटकलिए है, अहाँ जाउ ना, अपन काम करू ना। कहली बैग आर पकड़ के चलू, अहाँके रास्ता देखा दै छी। अरे बाबा, हमरा नहीं बैग पकड़वावे के, हमर बैग सही सलामत है, जाओ अहाँ एतऽ। एते भारी अहाँ अकेले केना लऽ जेबै? अरे अकेले नहीं छै, हमर घर वाला ओने गेलखिन हँ कनी मोर मैदान, जाओ अहाँ जाओ। कहली कत्ता से एलिया कत्ता अहाँके जायके है? हमरा मसमातपुर जाय के है। मसमातपुर जायके है? हाँ। हाँ, अच्छा ठीक है, चलू छोड़ दै छी मसमातपुर। अहाँ हट के रहू। ये चाची अहाँ कोनो सामान अरे अहाँ एना नहि माने वाला छी, एतऽ से निकलू, चलू भागू यहाँ से। कहाँ जाइए, कहाँ जाइए? अहाँ के मदद कर दै छी ना। हमरा मदद नहीं करवावे के है, हमर दूल्हा छथिन, मदद करे ला जाऊ अहाँ। अहाँ के दूल्हा छथिन? हाँ। तऽ कहाँ देखे छियै? अरे अहाँ के कहलो नहीं हमर घर में लागल दिशा फिरेला। ओ दिशा फिरे गेल। हाँ। हमरा बुझ पड़ल कि अहाँ अकेले छी। नहीं नहीं नहीं, अकेले अच्छा नहीं। ठीक छै, हम चलै छी की? अच्छा ठीक। हाँ जाओ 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 जाओ। गेदाय गेदाय, ई छौड़ा हुलुक बुलुक मारे छलक आ एकर नजर हमरे सामान पर छले, आखिर बात है त है की? ओ तो एहन बात। हाँ। मुसम्मादपुर के है ऊ। हाँ। अब देखी हमर कमाल। हम्म। अरे हमरे नाम से मनसुखा मनसुखा। अब देखी हम केना नाटक करे छी आ केना ओकरा हम पढ़ा के लाबै छी। एक काम कर रोशन, तू अड्डा पे जो, अड्डा पे जो। अगर तू हमरा साथ में चलबी तो ओकरा शक भऽ शक जेतै। भऽ जेतै, बुझि है जेतै ना? एकर पार्टनर है। हाँ, हाँ। ओहि दुआरे हम बजो, चलि ओतऽ जाइ बजो। छी। की? जो, जो, हम ओकरा जइयौ? लऽ के आबै छी। जो, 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 गे बौगी, तू हमरा दोस्त के भगा देली हन। अब देखी हमर चमल, आबै छियौ। ये भौजी, ये भौजी, ये मौसम वाली भौजी, ये जुलूम भऽ गेलै, ये ये गजब भऽ गेल, ये बाप रे कथी भेलै यौ? छी, की बात है? आँय? ये की बात नहीं, ये जुलूम भऽ गेल, ये मौसम वाली भौजी, ये भैया दिशा मैदान करे गेल छल न, ओरा भैया के कुत्ता काटि लेलकै, चारो कुत्ता हबकि लेलकै। ये उएह कहलकै कि हमर कनिया हम मौसमातपुर के ओतऽ खड़ा होत, कनि हमरा बजा दिया ये, दाइ गे दाइ। तहने एली अहाँके बजाबे ई तऽ ये। मनसा सही बात बोलै है। आखिर एकर हमरा घर वाला से भेंट करके तब ने एकरा सब चीज पता है। कत्ता है हमर घर वाला बउआ, हमरा ल के ल चलू, ल हाँ, चलू, चलू, हमरा। चलू, चलू। कहली कि कनि हमर सामान दऽ लिअ। हाँ। बाप रे बाप, हमर से के केना कुत्ता काट लेलकै गे। ये उठाओ ना, ये कितने भारी है। यो यो बउआ, एमे कपड़ा लत्ता है, गाना गुड़िया सब है। चलू। चलू चलू तऽ। तोरी बहिनी, अखन तक हमर पार्टनर नहीं आयल हन आ हमरा कहलकै हन तू बैठल रहिया। हमरा बुझ पड़े है मौगी के चक्कर में उ लपटा गेल हन। हाँ साला कहीं के चोरी कर ला कि की कर ला रे। कत्ता हमर से आके कुत्ता काट ले, कत्ता लेके चलली हमरा अहाँ। अय्या अय्या अय्या, एमरे एमरे एमरे। कितने कितने माली माली हम सामान नहीं था। ई तो इहे छौड़ा है जे हमरा से पूछले छले कि तोरा घर या कतऽ से आइल है। गदया गदया। अहाँ सब के छी? अहाँ सब बता। डाकू लुटेरा, डाकू लुटेरा। बदमाश, जल्दी निकालो तो गोली मार दो। जल्दी से मंगलसूत्र दे। हम घर वाला के डोरी कहाँ मंगलसूत्र। चले के रे सामान है। ई नहीं दम, हमर सुहाग के निशानी है। मार देबो हम, जल्दी निकाल। पूरा नहीं चिल्लायल तू। हाँ, समय नहीं लगा, हमरा बात के समय नहीं छै। जल्दी निकाल। इसकी जान है। निकाल जल्दी। पानी पानी निकला, पानी निकला। ला लिया सब गहना ला लिया, लेकिन हमरा कुछ नहीं करो, कुछ नहीं करो। ना जल्दी। रुको ना, रुको ना, देखी ला लिया। और कुछ हो? देखी पार्टनर, असली सामान ढाइया छुपा के रखना। ना जल्दी। अरे ए जितिया, जितिया चुप, खेलै छी। चुप। जितिया खर जितिया यहीं पे कह देबो सीधा। चुप। जितिया जितिया कर दे। जो निकल निकल। ई गधा गधा। पार्टनर, माले माल सोना सोना। आब मन हमर हल्का भऽ गेल। जखनी से हमरा लैट्रिन लागल छल, जेना हम छल कि पेटमे अधन खौलै है। हाँ, आ झड़ा फिलियन तब जाकऽ पेट खुलासा भेलन। कहाँ गेल वे? अरे तोरी में मौगी कतऽ गेलै का? आँय मामा पुरमाली, ये मामा पुरमाली, अरे बाप अतै बैठा गेल छलियै का जे एतऽ पर रहू, हम अबै छी का दिशा फिर का असल के कतऽ फिरार भऽ गेलै। ये बामा पुरमाली छियै, बामा पुरमाली। बाप रे बाप, बुझाय हमर बहू के कोई लऽ कऽ तऽ नहि भागि गेल। गे बहू, गे बाप, गे मोटा की बाऊ, गे बाप, गे केकरा संगे मेला घूमे आ जे बाऊ गे। गे मोटकी बाऊ। गदया गदया, गे हम लुटि गेली, बर्बाद भऽ गेली। गे कतऽ चल गेला गे? गुंडा हमरा करपट्टी में बंदूक लगा के सबटा गहना गुड़िया बाप रे बाप। सामान सब सबटा लूट ले अरे गुंडा अहाँके बंदूक भिड़ा देल छल का बाप रे आ उ बैग आइ जे लऽ भागि गेलै भाग गेलै भाग अरे तोरी ने ये गहना गुड़िया सब कहाँ है ये सबटा हमरा गहना उतरवा बाप रे गेलै बाप लूट गेली बर्बाद भऽ गेली ई कोन दुर्मतिया लागल जे हम जे सबटा अहाँके कारण अहाँके कारण हम अन्ना के कहली कि यौ एहि रास्ता में नहि जाओ गाछी बिरछी है तऽ अहाँ हमर बात के मजर नहि देलियै ये हम तऽ समझलियै शॉर्टकट रास्ता है दौड़ कऽ सबर सकाल चलि जेबै आँय? लेकिन देखियौ ई गुंडा केना पिछाड़ी लागि गेलै सब सामान लूटि लेलक की कहू अहाँके एगो छोरा पतला पतला सन के आयल छलै हाँ। आ हमरा से सबटा जांच पड़ताल कऽ के आ तब एगो दोसर मनसा अयलै हमरा कहलकै कि अहाँके घर वाला के कुत्ता काट लेलक आ तब हम ओकरे बात पर चलि गेलियै हम की जाने बाप रे गेलियै कि हम केहन यहाँ के दिमागा से नहीं जाए आँय? सबटा कोई आदमी अहाँ कुछो करबेलियै, सबटा पूछतै अहाँ तऽ करबेलियै। डायरेक्टे बता देतै आँय? ये बहुत चोर चुआर सब घूमे है इलाका में डकैत सब घूमे है आ ई भेड़िया ये अहाँके आँय से लऽ कऽ आ अहाँके लूटि लेला हमरा की पता चले कि केकरा मन में की है आँय? हे भगवान कोन दुर्मतिया लागल जे मैन सड़क छोड़ के हम शॉर्टकट के रास्ता धो लेली कहली कि आ उ रास्ता में लुटा गेलियै यौ, चलू ना मेला घूमे ला बाप के अलुआ मेला घुमाबै तऽ लऽ जइयौ का आँय जहाँ पाइ कर छलै सब लुटा गेलै का आँय तऽ कहाँ से तोरा मेला घुमेबौ चल चौक पर चौक पर चल ओतै पर तोरा जे मुरही कचरी खरीद दै छौ का खा लिहा है ना एहि बेर में मुड़िया कचरी खा के रहबै बड़का बड़का झूला पर झूलती रह कतऽ आ से कतऽ हमरा से पाइ झूला रहने नहि पर ना, झूलेलक कुछ आँय? नहि करबेलक एहि बेर में चल हमरा चल मुरही कचरी खा लिहा कहियन कि जे मेला घुमि लेलियै हम चल चलू चल देख रे दर्शक बंधु अपने सब देखलियै आँय हम कहलियै जे मान सड़क छोड़ि दै छै एकर दूरी पड़ै है आ शॉर्टकट रास्तामे अहाँ चलै छी आ से देखियौ शॉर्टकट रास्ता धेलियै आ गाछी बिरछीमे आकऽ जे है डकैत बा हमरा सबके पीछे पड़ि गेल आ सबटा सामान लूटि लेलक आँय एहिसँ बढ़िआँ होइ है कि दूरेके रास्ता नीक होइ है लेकिन लऽके रास्ता नीक नहि होइ है ताहि दुआरे कहै छी अपने सबके हम लुटेलहुँ तऽ लुटेलहुँ लेकिन अपने सब सतर्क रहब बुझलियै दूरवला रास्ता ठीक रहै है जे लोक सुरक्षित रहल लेकिन शॉर्टकट रास्ता धरबै गाछी बिरछी आ खेती पथारी माहे ओ बहुत डेंजरस रास्ता होइ है ताहि दुआरे रास्तासँ बचि कऽ रहब ई नहि कि हमे नहि तऽ अहूँ लुटा जायब।